बाप रे, हमर बाबू ये बियाह कर देलकै आ बड़ पढ़ल लिखल छै हमर कनिया, लेकिन समझदारो छै। रात क हमरा टांग में तेल लगा दैत रहे छै। बाप रे, कहता कते होशियार छै। आइ काल्हि के कन्या से करतै नहि करै छै, ओना नहि करै छै। आ हम तऽ लिख कहै छै, लिखै लए कहै छै ना तऽ लिख दै छै हम सी। यौ सुनू ना, कथी अहाँ बिना मतलब के बड़ बड़ बाजैत रहै छी? जो बात नहीं से बात। सुनू ना, एकटा बात कहू। हाँ ई जे है का ना, अच्छा हम अपन नाम लिख लेलियै बुझलियै, आ अपन मायो पप्पा अथी पापा के नाम लिख देलियै हन, अहाँ के मम्मी पापा के, मतलब हमरो माय आ बाबूजी भेलखिन ना, हाँ, तऽ हाँ, हुनकर नाम बुझाइ लिख लेलियै छै। हन, अपन गाँव सबके नाम लिख लेलियै हन बुझलियै। आ मात्र एगो अहाँ के नाम लिखला से बचल छै। हमर my phone केने छलै ना तऽ कहलकै कि से दाइ जे तू अपन नाम हम सब लिख कऽ भेजिहे सास ससुर सबके, आ तू अपन सन आ तू अपना दुल्हा के सन करा कऽ भेजिहे जे पैसा मिलतै। बियाह नहि केलियै अपना सब तऽ ओकर 50,000 देतै कन बुझलियै, तऽ सन कऽ देबै ना? 50,000 देता? अरे वाह। सुन ना, तो ओहिमे हाँ। हम पूरा जेवर बना लेबै, जे माई बियाह में नहीं देने जेवर हाँ। वो जेवर सब बना लेबै बुझलियै। तऽ अहाँ साइन कऽ दियौ बुझलियै, अहाँ अपन नाम खाली लिखू, हम लिख लेबै अपन सब कुछ भेल। साइन कर देबा? हाँ जल्दी करू ना, आबै छै हमर भाई, कहै छै कि हम आबै छै लैला, तऽ अतै तऽ जल्दी दे देबै, जल्दी से चलि जेतै, काल्हि पैसा मिल जेतै। आइए भरि कऽ दे देबै, काल्हि पैसा मिल जेतै एते बजे तक। आना करू ना। हाँ बोलू ना। नाम अहाँ लिखू हमर बुझलियै, my बाबू का साइन करेलिए ना? हाँ। क्या कर लिए? नहीं my बाबू के नहीं साइन लेतै, खाली हमर लेतै और अहाँ के लेतै। हम अपन नाम लिख लेने छियै, मात्र अहाँ के बचल छै। अहाँ लिखियौ ना, पैसा देतै सरकार। तो हमरो नाम लिखू ना। ई हम अहाँ के नाम कोना लिखबै? सरकार जे पैसा दै छै तऽ अलग अलग देखतै ना, अपन अपन राइटिंग के कर की कहन छै। तऽ हमर अहाँ के मिल जेतै तऽ हम लिख नहीं देती, अहाँ के क्या परेशानी करती? सरकार कहो एता तऽ देखै ला जे यहाँ कोई लिखना छै ना। ना एके रंग के मिलै छै। अहाँ तऽ पढ़ि लिख कऽ बिल्कुल मूर्ख जकाँ बात करै छी। अहाँ नहीं जानै छी कि सबके सब रंग के राइटिंग होइ छै। जल्दी लिखू ना, जाइ छी अब खाना बनबै के, माय कहलखिन जे खाना बनबै लए। बाप रे, जरा कुछो पी लेना छै, छटपट छटपट जल्दी करैत कर लो रहे। ना, कोई आ जेतै तऽ की कहतै, केना दुल्हा कन्या रहै छै के जग बैठल, हमरा लाज लगैत रहे। जल्दी करू ना। संस्कार नाम का चीज या देखियो त अहाँ कपार पर। कतेक बात घुमाबै छै, लियौ झाँपि लेल। हाँ जल्दी करू, लेट भऽ रहल छै, जल्दी करू ना। ए ये हाँ एगो बात कहब। हाँ कहलू की अहाँ एक हाथ साइन केलिए ना? हाँ हमरा दुईटा लीड जाई। सुनू ना, अहाँ बात छोड़ू ना, पहिले साइन करे ना, जल्दी जाइ छै। अहाँ के my बाबू आ जेतै हाँ। पैसा मिलतै तऽ हमरा दे देब बुझलियै। ताहि दुआरे हम कहल कि बुढ़वा बुढ़िया नहीं है घरे, हम साइन करवा लै छी। हम ये छै ना हाँ दुआ हाथ साइन करे छै, एक हाथ। अच्छा तऽ एक कोन हाथ से अहाँ कऽ दू, दुनू हाथ से कऽ दू, हमरा जे नीक लागत से हम दे देबै। कोन हाथ से करू ताली? बाप रे, बड़ा मुश्किल बात छै। हाँ। ई कथी एते लेट लगाबै छै यहाँ? आ जेतै बुढ़वा तऽ देख लेतै तऽ कहतै कि पैसा हमरा दिए ला बुझलियै। कना के पकड़ावे लीडिए? हे भगवान, अहाँ जे छी ने एना के पकड़ू आ जल्दी लिखू, जल्दी लियौ, एना के पकड़ू आ जल्दी करू। हे ये की भेल? उ का छै उ? कथी उ उ ले मांगै छै? ई पेन देल, जल्दी लिखू ना, जे लेबे के छै चलू हम घर में देब बुझली। जे में करिया लगबै छै। हे भगवान, लिखू ना जल्दी, हमरा किया ओते बात में घुमाबै छी? अहाँ तऽ और तामस हमरा उठा दै छी, जल्दी करू ना। बाप रे, जड़ माँ हमरा लीड नीक से पकड़ाल नै छै। हे एना लिया, एना के पकड़िया। ऐना के पकड़ै छै? नहीं मुंह के पकड़ै छै, मुंह में धऽ के। बाप रे, की कहबै, बड़ होशियार छै। ई अंगूठा लागै छै जेना कि निशान लगाबै ला लगाबै छै की? ए कन्या, हमरा अगवा यौ अगवा जल्दी करबै कि नहीं करबै यहाँ? ए टॉयलेट लग लागै गेलै। छै जेना कि पढ़ल नहीं, हमरा ठेक के जान शादी कऽ लेल। ए अगवा का ऐ सुनो, पहिले अहाँ पहिले साइन करता। ए साइन हम करबै। अगवा हमरा बुझा गेलै कि अहाँ पढ़ल नहि छी। अगवा का हमरा पता छलै कि अहाँ बड़का ड्राइवर छियै, आ हमरो बाबूजी कहलकै कि लड़का ड्राइवर के ऊपर हम शादी कऽ लेलियै बुझली ना। ए ड्राइवर छियै त अगवा का कथी करै छै? अहाँ के झूठ झूठ बोल के अहाँ के बाबूजी ई नीक काम नहीं केलक बुझलियै। रेल का ड्राइवर छै की सोच लेलक बस का अहाँके ड्राइवर। बाबूजी? हे भगवान, ई कथी बच्चा जगह घोसै छै, की खेले लगलियै यहाँ? बाप रे, हम खेले नै छियै। बड आ बात कहलहुँ घुमाबै ना, छै, बड हम घुमाबै। साइन करै छियै। कतेक लेट लगाबै छै पता नहीं, जल्दी करू ना। यो आ। की कहिए, अहाँ के हर वक्त मजाके लागैत रहे। ई कथी केले? हम कहली नाम लिखल है नहीं। आ साइन हमार एतऽ से लए कऽ आ दिल्ली तलिक, यूपी से बिहार तलिक चलै छै ई त साइन। ई साइन कथी? हां अपन नाम लिखियौ ना, ई कथी ला ने कलियै हन? ओना का केलियै हम, हमर साइन नहि एने छै। अहाँ के साइन है ना, अहाँ अपन नाम लिखू त दियौ, अहाँ अपन नाम लिखू। आगो बा कनिया, हमरा झाड़ा लग गेलै ये। नहीं बहाना नहीं करू, लिखू जल्दी। अहाँ बात नहीं घुमाऊ, हमरा मन हम जानै छै कि अहाँ के साइन करे के मन नहीं है। आगो बा, हमर नाम कथी छै? हे भगवान, आइयो अहाँ पढ़ल छियै कि नहीं पढ़ल छियै? ए ढोक ना, ढोक ढोक। यो ओना कैला कलम पकड़ै छै? हे भगवान, किया अहाँ एते हमरा मजाक बनैले छी तखनी से? ढोक ढोक। यौ तखनी से सुनाई नहीं दे अहाँ के, ई कथी करै छियै? आगो बा, आगो ते कस का चलू अहाँ के साइन करबै कि नहीं करबै से पहिले हमरा झाड़ा लग गेलै ये। चलू साइन करू पड़ै छै त। अये गबा, हमरा साइन किया नहीं करै छै? अहाँ के की मन में है कि ओकरा पैसा नहीं मिले से अहाँ के जलन होय हमरा पैसा मिलतै त? हमरा बाबू पढ़े ला लिखे ना ना छौ। के माय के बाबू अहाँ के पढ़ैलक नहीं? हम रिक्शा ड्राइवर छियै। माय के हमर तरह तो बाबू कर रहे, हमर माय बाप कहने रहे कि लड़का ड्राइवर है। हाँ। आई ताहि दुआरे को हम कहले कि जब ट्रेन के ड्राइवर होते अहाँ के रिक्शा के ड्राइवर छियै। हाँ तो ड्राइवर कोन ड्राइवर भेलै ना? घर में आके हम फंस गेली, हम नहीं रहबै घर में। चल बाप रे, बाबूजी के बजाबै छी। चल चल जरा फिर आइए। आबा आबा, ई बहुत बड़का गलती कर लेलक हमरा साथ, हमरा मूर्ख लड़का से शादी कर देलक। बाबूजी की ये की भेल कनिया? हम नहीं रहब अहाँ के घर में। किया? हम ना जाएंगे, हम नहीं रहब अहाँ के घर में। सब बात की हो गेल? किछु नहीं भेल बाबूजी, हम नहीं रहब त नहीं रहब। अरे की हो गेल से त कहू। बाबूजी अहाँ के तो बड़का गलती नहीं करे के चाही बुझलियै। अहाँ मूर्ख लड़का से हमरा शादी कर देलक, कहली कि हमर बेटा पढ़ल लिखल छै। हम पढ़ल हम लिखल नहीं रहब नहीं बाबूजी, कहने घर रही में नहीं अहाँके। रहब। कहने नहीं रहियै कि हमर बेटा पढ़ल लिखल छै, ड्राइवर छै। अहाँके हमर ड्राइवर छै से हम बोलने रही, लेकिन अहाँके बाबू हमरा ने किछु पूछले जे कते पढ़ल छै, तऽ हम की कहू? हमरा एहिमे झूठ आ सच बाजै के कोन नहीं जरूरत नहीं, है? हम सब कोनो धोखा देलियन हुनका, उ तो नहीं। सब कुछ जानैत रहथिन। हम नहीं रहब माय, हम नहीं रहबै लड़का पर। हमरा शादी ब्याह मूर्ख लड़का से नहीं रह सकब हम, पढ़ल लिखल हमरा की लड़का करबह चाहिए। तहन? ई बदले वाला है से तू बदल के चलि ना जा। नहीं, हम चल जाए। हम कहाँ बीए कले छी, कहाँ अंगूठा छाप, हमरा शोभा नहीं देत, हम नहीं रहब लड़का पर। अहाँ बीए केने छियै? हाँ। अरे बाप रे बाप, तहन तऽ कनिया। ठीके गर्दन काटि लेलियै। हाँ, लेकिन अब की करबै तऽ? अहाँ सबके झूठ नहीं ना बोले के चाही। कनिया हम सब झूठ नहीं बजै छलियै, कहियो नहीं झूठ हुनका से बजलियै। लेकिन अहाँके हम कही ने कि एकरा पढ़ऽ दियौ पढ़ऽ दियौ, तऽ अहाँ अपन प्यार में ओकरा कहियो ने पढ़ेलियै। हम नहीं पढ़ेलियै, तऽ यो अपने नहीं पढ़लकै। आ तऽ एते प्यार मोहब्बत करबै ओकरा, बौआ छै जाड़ भऽ जेतै, गर्मी लागि जेतै, फल्लाँ हेतै चिल्लाँ हेतै, तऽ कतऽ से पढ़ितै? अभी ओहे के लागी न ओते पछताई है उ। हम जा कर छी जकरा मारऽ जाइए कि पढ़ै छै कि नहि पढ़ै छै, पढ़ै लए बैसै छै कि नहि, तब पढ़ते हमरे से लड़े लगै छलहुँ अहाँ। आइ देख लिअ, आइ एते सुन्दर कनिया, गुण आगर सब गुण आगर अनलहुँ घरमे, आ आइ आइ ई कनिया एहि दुआरे छोड़ि कऽ भागऽ चाहैया जे ओ पढ़ल लिखल नहि अइ। बातो सही छै। ई तऽ हमर गलती भेलै कि हम बेटा के अपना पल्लू में छुपा के रखलियै कि बेटा हमर जेतै तऽ ठंड लागि जेतै आ कि गर्मी लागि जेतै, कि हमरा बेटा के कोई मारत। नहीं हमरो जाओ गलती कनिया। सबसे बड़का गलती तऽ हमर एहिमे। हाँ, अहाँ जे पढ़ेबै नहि लिखेबै बच्चा के तऽ अहिना हेतै। आहे कनिया, अहूँके कहै छी अहाँ नहि जाउ, एहि दुआरे नहि नहि जाउ जाउ। कनिया। अहाँ पढ़ल लिखल छियै ने? हाँ तऽ अहाँ लिख ई चाहथिन तऽ ई पढ़ा लेथिन। हाँ, वएह कहऽ चाहै छलहुँ हँ, लिखऽ पढ़ऽ जोगरे के ओकरा बना दियौ बना तखन। दियौ। हाँ, संगत में लोक एते तऽ कहिए सकै छै, अहाँ पढ़ल लिखल छी तऽ ओकरा पढ़ा लिख सीखऽ जोगरक, लिखऽ जोगरक, पढ़ऽ जोगरक तऽ बना देबै ने। ठीक छै बाबूजी। अब एहि घर के मान और हम मर्यादा तऽ अहाँके मिथिलांचल के हाथमे। पुतहु भेलियै। हाँ। और हमरा मिथिलांचल में तऽ ई नियम नहीं छै कि दूगो शादी कऽ सकलियै। हाँ, हाँ। अब तऽ हमरा जेहन लड़का से भऽ गेल, अब हम तऽ भाभी पड़तै। हाँ। अब रहलै बात कहीं जबै तऽ लोग की कहतै कि तोहर दुल्हा नहि पढ़ल नहि छौ, मूर्ख छौ, ताहि दुआरे हम हुनका कम से कम नाम लिखऽ के सिखा देबै। हाँ, नाम लिखऽ के हिसाब किताब जोड़ा सब हम सिखा देब बाबूजी, हम सबटा सम्हारि लेबै। एते यदि नहि सिखल जोगरा रहतै। बहुत धन्यवाद। हाँ बाबूजी, हाँ ठीक है, चल।